तऽ साथ जब अहूँके टिकटॉक बढ़िआँ से नहि चले हबे और अहाँके टिकटॉक पर लाइक फॉलो नहीं अबे है तऽ ई वीडियो अहाँके जरूर देखे के चाही। कैला तऽ अहाँके टिकटॉक अकाउंट में कचरा भरि गेल हबे, ओकरा सर सफाई केनाइ एकदम बहुत जरूरी है। यदि अहाँ सब ई वीडियो देख रहल छी तऽ वीडियो के शुरू से लऽ के अंत तक भी देखब, कैला तऽ एहि वीडियो में हम अहाँ सबके देखाबला जा रहल छी कि अहाँके टिकटॉक अकाउंट केना के क्लीन करबै। तऽ यदि अहाँ सबके टिकटॉक बढ़िआँ से नहीं चले हबे और अहाँ ओकरा जे है से बढ़िआँ से चलाबऽ ला चाहै छी, अहाँके टिकटॉक हैंग चले हबे, लेकिन अहाँ जे है से ओहि टिकटॉक से बहुत परेशान भऽ गेल छी और अहाँ अपना टिकटॉक के सर सफाई करऽ ला चाहै छी तऽ ई वीडियो अहाँ के लागि हबे। तऽ साथ साथ चलू टाइम वेस्ट नहीं करै छी, चलू वीडियो के शुरू कर दै छी। लेकिन वीडियो शुरू करऽ से पहिने अहाँ सबके एकटा अनुरोध है, यदि अहाँ सब चैनल में नया छी तऽ चैनल के नीचा में सब्सक्राइब जरूर कर देबै, साथे वीडियो के लाइक कर देबै। तऽ चलू साथ साथ वीडियो के शुरू करै छी और अहाँ के बताबै छी कि आखिर अहाँ के टिकटॉक अकाउंट में केना के कचरा भरि गेल हबे और केना के अहाँ सब सर सफाई करबै। तऽ चलू टिकटॉक पर चलै छी और ओहि ला अहाँ सबके हम बताबै छी स्क्रीन पर जाके मोबाइल के स्क्रीन पर अहाँ सबके बताबै छी कि आखिर में अहाँ सबके टिकटॉक अकाउंट के केना के क्लीन करबै। नीचा में अहाँ सब प्रोफाइल के ऑप्शन में टच कर देबै। ओहि के बाद में ऊपरी में अहाँ सबके तीन टा धरसा देखबै, जस्ट एहि पर टच कर देबै। नीचा में अहाँ सबसे निचका वाला सेटिंग एंड प्राइवेसी के ऑप्शन में टच कर देबै। एहिमे अयला के बाद में अहाँ सब नीचा में जेबै तऽ कमेंट एंड वॉच हिस्ट्री के ऑप्शन में चलि जेबै। एहिमे अयला के बाद में अहाँ सबके दूटा ऑप्शन मिलत, जस्ट अहाँ सब ऊपरका वाला जे ऑप्शन है एहिमे सेलेक्ट कर देबै। ऊपरका वाला ऑप्शन में टच केला के बाद में एहिला ऊपरी में अहाँ सब देखबै तऽ सेलेक्ट के ऑप्शन है, जस्ट अहाँ सब सेलेक्ट के ऑप्शन में टच कर देबै। नीचा में सेलेक्ट ऑल वॉच हिस्ट्री के ऑप्शन में टच कर देबै। ओहि के बाद में डिलीट कर देबै। जतेक अहाँ सबके ई टिकटॉक अकाउंट में कचरा हबे ई सब डिलीट भऽ जायत। ओहि के बाद में अहाँ सब बैक चलि अयबै। बैक अयला के बाद में अहाँ सब एहि लए जे देखबै तऽ अहाँ सबके एहि लए मिलत फ्री अप स्पेस के ऑप्शन, जस्ट अहाँ सब एहिमे टच कऽ देबै। एहिमे टच केला के बाद में एहि लए से अहाँ सब क्लियर कऽ देबै, एना के जस्ट क्लियर वाला ऑप्शन पर अहाँ सब टच कऽ देबै। ऊपरका वाला भऽ गेलै क्लियर, निचको वाला आब अहाँ सब एना के क्लियर कऽ लेबै। तऽ अहाँ सबके टिकटॉक अकाउंट में जतेक भी कचरा भरल है उ सब साफ भऽ जेतै और एकदम फास्ट में अहाँके टिकटॉक अकाउंट चलतै।